यौ, अहाँसँ हम बहुत प्यार करै छी। यै, अहूँ अहूँसँ हम बहुते प्यार करै छी। अहाँके हमरा लैके मोन करैए, चलू ने। चलू ने तऽ। रे भोसड़ी वाला, तो हमरा घर वाले कथी ले चल ले चल रे? रे भौंसी वाला, तू कथी सुनली रे? हम कथी सुनलियै? हम थोड़े कुछ नहीं करै छियै राजनीति। गाममे की की राजनीति होइ छै, पूरा टोल मोहल्लामे पूरा बात जानै छियै हम, पूरा बात। तू एखन की कहली? हमरा घरवाली के लेबही? खड़ा होइ छौ? ई कथी दे हम कहलियौ से पहिले सुनली। कथी दे तू कहै छी? कतऽ ई अथी दे कहै छियै, कथी रौ? हे यौ, कोनो बात नहि कहतै, दोसरे चीज भाई के हम। बाप चोदी, मारबो ने दुइये सवर। हम करबै के मन छै तब ने रचना रहै छै। तू गए बाप चोदी रा चोदी। जो भैया ना चौको पर नहीं छै, भैया गेले गेले कतऽ? अरो एतऽ झगड़ा होइ छै। तोरा संग नहि रहबो बाप चोदी, हम तोरा तऽ मारबो न। तुम्हारे तो जो यहाँ तोरा संग नहीं हन तू। रो सारो हमरो जा भागा दे ना, ई सासु हमरो मारत। दुनू क्या भाई हम क्या बम मारबे करिया, हमरो मार भागा दे। छौड़ा तऽ ठीक छै, छौड़ा तऽ गेलो न, लेकिन तोरा तऽ भोसड़ी वाली देख चप्पल सुठा के मन करिए मारे के पर करिए तऽ करिए की हम? ओ भैया, छोड़ दक हो, कहीं मारे से हो। तोरा की भेलो सर? कथी ले नहीं मारिए रे? छोड़ दक ना, की करबाउ? ई कते गलत काम करै छै, तोरा मालूम छौ रे? नहीं। पता छौ? कथी? एकटा भतार रहते हुए दूसरा भतार खोजी छलै मौगी। हाँ गाय। आ दोसर छोरा सब लग भागै छलै, भागै छलै। केना छोड़ै छलै भोसड़ी वाली के, तोरा पता छौ? दोसर छोरा सब घर में कथी करै छलै बाहर में, हम देखलियै। हमहूँ देखने छलियै एकरा फुलचनवा बेटा से, अथी बेटा से न, ई दुना की का करै छलै खेत में। ताहि न आ खेतो में करै छलै आ एतऽ करै छलै। कह, हम एकरा केना छोड़ि दियै? या हम अखने घरे में देखने छलियै दूटा के, ता गेल छलै मंदिर में, तऽ तू मंदिरो पर नहीं छलै तब। ताहि न। तू ओतऽ छलै। ताहि न हम एहि शौकीन के बेटी के कहै छियै, देखलियै तऽ भोर में एखन देखलियै, ताहि हम एकरा बजै छलियै आ ओ छोड़ा तऽ दोसर सना भागि गेलै। भैया, से भेलै छै, छोड़ि दहक एकरा, माफ करि दहक, बुझलह? आ ना फेरसँ एना करतह आ तेबेसँ एना करतह ने, सीधा भगा दिहऽ ओकरा। तू ठीके कहली रो। तऽ दर्शक लोकनि, अपने सब देखलियै, एकटा पति रहिते हुए दोसरा पतिसँ ई मिलै छलै और बहुत कुछ एना एना करै छलै। तऽ ई वीडियो हम गलतके लेल नहि बनेलहुँ, ई वीडियोमे कुछ जानकारी दैके लेल बनेलहुँ। अगर एहि वीडियोमे कुछ कुछ एहन एंटरटेनमेंट देलियै, गारि गलौज देलियै, एहिसँ पब्लिकके हँसी आबै। मिथिलावासी हम एहि गाली सबके यूज करलियै एहि खातिर कि सब पब्लिकके हँसी आबै। तऽ अपने सबके ई कॉमेडी केहन लगलै? अच्छा लगलै तऽ अहाँ सब बताबू और ई नहि अच्छा लगलै तऽ एहिसँ अच्छा बनेबै। अहाँ सब कमेंट करू और लाइक करू, सब्सक्राइब करू। जय हिन्द, जय भारत।